नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। आइ देखियो कते सब्सक्राइबर सब जे कि दीदी सब हमर सबके वीडियो देखे छथिन, ओ दीदी सब एलखिन हन मिले ला। और चलू आब अपनो तऽ देखियो अखन जे छै मतलब माओ छथिन साथ में आ सब गोरा वीडियो देखे छथिन और सब मिले ला एलखिन हन। पर एतऽ तऽ जे छै सब टीम नहि छथिन, बस हम मिललियन हन आ सब दीदी सबके देख लियौ। तऽ दीदी वीडियो देखै छियै, केहन लागैया? बड़ चिकन लागै। अच्छा, हमर अहाँके की पसन्द पड़ैया? अखनी सब चीज पसन्द पड़ा, घरो द्वार पसन्द पड़ा, अहाँके सकलो पसन्द अच्छा, पड़े। सकलो पसन्द पड़ै छै। आ मतलब खास करके हमर एक्टिंग पसन्द पड़ैया गीत सब पसन्द चीज पड़ैया? सब चीज पसन्द। तऽ देखियौ दीदी के जे छै हमर गीतो पसन्द छै, एक्टिंगो पसन्द छै। हाँ। तऽ सब दीदी सब आयल छलखिन हन और सब दीदी सबके साथ सोचलहुँ कि चलू कम से कम एगो ब्लॉग एगो बनायल वीडियो, जाय हाँ। ताकि दीदी सबके भी हम भी यादगार रखू कि जते हमर सब्सक्राइबर दीदी भैया भाभी जे भी चाची मामी बहिन सब छथिन, एके छथिन, सब गोरा एके छी। तऽ सोचलहुँ चलू मिल लै छी। तऽ दीदी अखन तऽ सावन के हाँ, पावन उएह, महीना हाँ, चलि रहलै हन ना? उएह आ गीत। सब दीदी सब पीछे की हैया आबै जइयौ ने, हैया आबै जइयौ ने। तऽ दीदी सब आइ जे छै मतलब सामने से गाना सुनथिन हम। हाँ, सामने से। सामने से गाना के एते दीवानी भऽ गेलखिन हन। हाँ, बड़ सुंदर। तऽ कोन गाना अहाँ मतलब? भोला बाबा वाला। भोला बाबा वाला। हाँ। अहाँ नहि गेबै, हमही गैया? गइयो ने, हमहूँ लाल कहब। तऽ चलू हमही गबै छियै। आ अहाँ जे छै एकटा पहिले एगो लाइन अहाँ गैयौ तब ने हमहूँ सुनेबै। अच्छा, हमहूँ गेबै साथमे। कहै छी। आने दीदी आबै। केते नींद सुतल छथिन भोला बाबा निरमोहिया हे, केते नींद सुतल छथिन भोला बाबा निरमोहिया हे, मंडिल घर पई साला चोर हे बाबा नामा, मंडिल घर पाई साला चोर रे बाबा नामा। पहिले चोरलखिन चोरबा सोना के बारिया यो, पहिले चोरलखिन चोरबा सोना के बारिया यो, झिझिरिया सहिता लेने जाइ छी यौ निरमोही यौ निरमोहिया। देखियौ अखन जे छै दीदी भोला बाबा के भक्ति में मगन छथिन, जे कि चारू बगल देख लियौ सब सब्सक्राइबर दीदी सब आयल छथिन, सब गोरा देखे छथिन। और सब गोरा जे छै आइ भोला बाबा के नाग पंचमी है और एहि शुभ अवसर पर पता नहीं कहाँ से सब दीदी बहिन सब चलि आबि गेलखिन। एलखिन तऽ अहाँके, महादेव के हाँ। कृपा छै। कृपा छै। हमरा लागैया कि महादेव सब गोटा के भेजलखिन हन मुलाकात हाँ, करे ला। चलो, और ठीक बहुत है। ही नीक लागे हिनका सबसे मिलकर, बड़ा दिल के सुकून मिलै छै। तऽ दीदी सबके मन छै कि हमहूँ एकटा लाइन गा दिअ, तऽ हमहूँ गाबि दिअ। गाबि दऽ, गाबि दऽ, गाबि दऽ, हम ओहिमे रसिलिये छी आब। छियनि। कहियौ। आ दीदी सबके कहै छै कि अपने घर ही हाँ, शिव एतै चर्चे वाला कहि दियौ बहिन दा। शिव चर्चे वाला। हाँ, ई हम भोला वाला कहली ने, तऽ ओ तऽ महादेवे के आ छथिन। देखियौ हाँ। रूप अनेको छै हाँ। पर महादेव तऽ एके छथिन, चाहे कोई रूप में कोई पूजियौ। कोई रूप में ओ अनेक रूप धरे छथिन, हाँ। उछलिया छथिन अनेक रूप से अहाँ। हाँ। दरभंगिया भौजी ब्लॉग सब्सक्राइब करब अहाँ सब, जे भी दीदी सब छी सब गोरा के हम कहै छी, हमर चैनल छै दरभंगिया भौजी ब्लॉग, एहि पर ठीक सबटा है। गाना हमर ठीक भौजी है। ब्लॉग। हाँ, दरभंगिया भौजी ब्लॉग एहि पर आबि जायत। बढ़िया बढ़िया गाना है। तऽ चलू अहाँ सबके आइ जे छै शिव गुरु के सुनाबै छी गीत। पहिले पहिले समय के आदमी सब कहै छै दूर कतऽ जाइ छै ई सब पूजा करे ला? हाँ, की जाइ है? कहाँ जाइ है शिव चर्चा में, मौगी सब सनकि गेल हाँ। एहि तरह से बात करे है। तऽ कहै छै कि केतनो किछु भऽ जेतै लेकिन चर्चा या महादेव के पूजा नहि हाँ, छोड़बाक छोड़बाक चाही। नहि। महादेव बहुत दयालु छथिन। अखन किछु दिन से जे छै देखियौ दुख आ सुख तऽ जीवन में आबैत जाइत सबके रहै ओनाहिते छै। चढ़ान उतान होइत रहै है। करै छी चर्चा कि जब हम करै छी चर्चा हमर सासू के बढ़ैया खर्चा, कि जब हम करै छी चर्चा हमरा सासू के बढ़ैया खर्चा, चर्चा करबे करबै ना, कि चर्चा करबे करबै ना, कि सैया हमर जेसीबी के ड्राइवर चर्चा करबे करबै ना। सैया हमर जेसीबी के ड्राइवर चर्चा करबे करबै ना। आ कि जब हम गाबै छी भजन हमर ननद करैया गान। अरे जब हम बजै छी भजन हमर ननद करैया गजन भजन करबे करबै ना। कि भजन करबे करबै ना। कि सैया हमर रेलावे के ड्राइवर भजन करबे करबै ना। कि सैया हमर रेलावे के ड्राइवर भजन करबे करबै ना। अरे जब हम हम करै छी चर्चा हमर सासू के मारैया मारैया खर्चा चर्चा करबे करबै ना। कि चर्चा करबे करबै ना। कि सैया हमर खेताबे के किसनमा चर्चा करबे करबै ना। कि सैया हमर खेताबे के किसनमा चर्चा करबे करबै ना। तऽ देखियौ कहै छै महादेव बहुत दयालु लागै छै। दीदी आब हमर गीत केहन लागल अहाँ बड़ सबके? सुंदर, बड़ अच्छा लगा, जेहने मुँह आ तेहने गीत गेलिया। तऽ महादेव के कहियौ कि जल्द से जल्द जे छै महादेव हमर सबके पुकार सुनै। मोबाइल हाँ सबके नेट में देखै छी हमरा। हाँ बड़ हम नहीं तऽ तऽ हम देखत नहीं रहैत होबै चाची। चुना लाल के अथी आर जे देखै छियै ने तऽ फोफी आर रहै छथिन। तऽ देखियौ सब गोरा टीम छथिन, सब गोरा जतऽ बढ़िआँ जतऽ छी, छै, एहिमे जतऽ चोरी जतऽ होइ छै बात ना, नहि। अपन अपन काम भी हम स्टार्ट केने छी जेकि दरभंगिया भोजी ब्लॉग। तऽ देख लियौ दीदी सब ई सब नहि कहियौ नैन बना के सब दीदी सब वीडियो बनाबै छथिन आ दीदी एलियै ने तऽ बड़ा नीक लागल। हाँ बड़ सुंदर, हमरो बड़ चिकन लागै छै, मोन आहिठुन रहि जाइ हँ, रहि जा। तऽ देखियौ सब दीदी सब अखन आउ फोटो एकटा छै। कऽ लिअ। तऽ मतलब सब दीदी सब ग्रुप में ग्रुप में एलियै ने तऽ ग्रुप अरे कल है ने पानी। हाँ छै पानी, पानी पानी पूरी करियौ। माइके करै छी। ठीक छै तऽ हमरो सबके मौका देबै जहाँ हेतै ने शिव चर्चा, हमहूँ सब आबि जायब। ठीक कोन है। गाँव कहलियै? आमा पट्टी आ बड़ा बरुआरा सोचता। हाँ तऽ जते गोरा देखै छी सब गोरा ई वीडियो के दूर दूर तक शेयर करब, लाइक करब, सब सब्सक्राइब मोबाइल पर करब। हम तऽ आ ओते नहि छलै, दीदी माथा अहाँ सब झपने ग्रुप छलै। के बारे में भी दू लाइन बता दियौ। सब गोरा ग्रुप आयल छियै तऽ मतलब अहाँ सब की मकसद से आयल छलियै ग्रुप नहि में? बुझलियै। की- 10 की कारण? टकिया 10 टकिया वाला मे जुड़ल छियै ने तऽ जीविका वाला मे आयल छै। तऽ अहाँ सब लोन उठेबै जेना बिजनेस करै लए, जेना कोइ करथिन कोनो मशीन, कोइ बहिन लेथिन, कोइ राशन के दोकान करथिन। हाँ बिजनेस पर जाइए हमरा आरके। तऽ देखियौ ई सब आयल छलखिन हन ग्रुप लोन जे कि आ एखन ई दीदी एलियै। सब चलाबै छथिन, मतलब गाँव में 10 महिला मिल के चलाबै छथिन। हँ एक हँ 12 गोरा छियै कोनो। चलू अहाँ सबके सफल मिले, बहुत हँ, बढ़िया बड़ बात चिकन छै। अहूँ आर दनदनाइत रहू माताजी आ मिलैत रहब। हँ आरके प्रणाम करै छी, सावन के दिन आशीर्वाद दियौ। लेकिन देखै छियै हमर सासू माय हरियर हरियर पहिरने छै। हमहूँ पेरने छलियै तऽ धान रोपि के एलियै आ ग्रुप वाला तैयार छलै सब पेर ओढ़ि के, हम ओनाहिते खेबो नहि केलियै, खाय लए लैये के आयल छै आ चलि आबैत रहल। तऽ चलू एही के साथ जे छै ब्लॉग खत्म करै छी। हाँ, आ ठीक सब है। दीदी के तरफ से जे छै मतलब आ अहाँ सब केना देखा दियौ ने केना केना भेल। देखा दे, देखा दे। ठीक छै। जय मिथिला, सबके जय मोबाइल पर। मैथिली, जय मिथिला, जय मिथिला।